आइए। हाँ। माला जे मिठाई ले लिए रसगुल्ला, हाँ। ओ धैने छै ने बढ़िया से? हाँ, तऽ ई झोरे में धैलिए कि तखन लग झोरे में डबल पन्नी छी कऽ देने, रस नहीं चुतै। बढ़िया बुझलियै से ने? राखू। माय देख छी कते मामी हब। अरे बाप रे बा, एकर माय कते हमरा मानै छै। कते दुलार रहिए करे। तऽ ने की। अहाँ बुझाय। बाप रे, ए, गेट लगा दै छी यौ। बढ़िया से लगा दियो। हाँ, बढ़िया से लगेलियै तऽ बड। कहाँ के बुझाय अंगना में? माय गे माय, घरे नहीं छै? हमर बेटी के आवाज बुझाइ छै, देखिए। आइ केना छै? बड़ ठीक छै, तो केना छ? हम तऽ ठीक छी। रास्ता पर तऽ कोनो दिक्कत नहि भेलो? नहीं माय, नहीं। आ घरे सब ठीक हो ना? हाँ, आइए केना है घरे? सब कुछ ठीक है। बैठा पहले। ठीक, ठीक है, ठीक है। पहले गोड़ धो ले। खुश रहो, खुश रहो। आओ ना मन, बैठू। धो लो। अबे मिठाई उठाई है। हाँ, मिठाई। ठीक है। हमर रहू ने, हमरा बैसो दो, हमरा थाकि लागि बैसै छियै। गोड़ धो आउ ने। अल्लाह। अब कले पर लोग गोड़ हाथ धो ले है। जा छी माय। कले पर धोइए लै छी। जाओ, धो ले। माय। हाँ। झोरा धर दी घर में। केना धरबो? ओकरा कोनो कोनो चीज होतै। कहाँ गेलै? नाश्ता पानी के व्यवस्था कऽ दिअ। हँ। कऽ दै छियै। हाँ। पहिले अलिए बैसू तऽ दियौ, दमो तऽ धरऽ दियौ कि अबिते खाय लए दऽ दियै। नहि बैठतै की? अहाँके हड़बड़ी के कारण देख छी नुआ भीज गेल। बैठा। बैठ रहू सर। बैठ। अहाँ सब बतियाउ ने माय, हम देखै छियै। हाँ। चाह बनेले छी मेहमान ला। अच्छा, तऽ जा। घरे तऽ सब कुछ ठीक है ना? हाँ। हाँ, ठीक सब है माय। माय। हाँ। आइए, कई किलो मिठाई है? 2 किलो ले लिया। कहलू हो, 2 किलो मिठाई लेने मेहमान भौजी के दही न। 2 किलो? हाँ। चुप, तऽ से छोट छोटी छै, ओकरा एको गो हम नहि देब। चुप, तू नहीं बच। से छुछुंडी से सभे खा लेते, तोरा देतौ ना हमरा देते, केकरो नहीं देतौ, अपने खा लेतौ। नहीं देबी ओकरा। दुइयो गो दऽ नहीं दे। देबै। ने देखै छै माय केना करी है। केना करै छी? अपना घर के हालत अहाँ अपने जानब की। अब कथी भेलै? अपने ने भौजाई है। हाँ, तऽ तोरो देबो, ओकरो देबो, हमहूँ खबै। तू को देबो, तू तऽ दऽ दे। तू नहीं जानै छी। तऽ अहीं के तो सब। हाँ, चुप, हम धऽ अबै छी, तू चुप, नहीं कहिया कतौ। कथी भेलै माय? नहीं। नहीं किछु, चाय लगे। लू मेहमान, चाह लू। देख तऽ कते ने चाय बना के लेने हैं। माय, लू। बैठू ने भाभी। आइए भाभी, कते सुंदर चाय बनेने हैं। हाँ, ये बड़ बढ़िया चाय है। देखी तऽ। निमन लागल मेहमान? हाँ। हाँ, भाभी, बड़ बढ़िया बड़ नीक भाभी। चाय। केना हो सास ससुर, बढ़िया से हो ना? हाँ। आ धान सब उपजलो है ने? हाँ। कल माय, आ उ जे छल फेकना के बेटी, केना हो? निमन हो। मेहमान। हाँ भाभी। बुझाइ छी बड़ गहना गुड़िया बना देने हमरा ननद के। नहीं, ई कहाँ उ नहीं, मतलब बनेने नहीं छी, किनुआ है। सब धान सब समटा गेलो ना? समटा गेलै, आधा आधा सब में ठीक है। आ दे कहलिए भाभी, भाईजी कतऽ गेल छथिन? भाईजी गेली काम कर। ए, आइए मेहमान। हाँ? तऽ टल है फल है पेन्हला ला दै छियै। दोसर बेर कहलिए बना देबै, एहि बेर नहि भेलैए, कहलिए दोसर बेर बना देबै। कमती से मंगलसूत्र जे होइ छै, सोना के होबक चाही। केना अहाँ टलहा पेन्है न छी हमरा ननद के तऽ? रहै मंगलसूत्र, हेरा लेलकै कतऽ ने कतऽ, तऽ ई कहलिए 2-4 दिन मे बना देबै। ए, अपने कनिका ध्यान नहि दै छै ओहि सब पर। सब ई दिन हमर दू समय चारि दिन करैत रहत। 2-4 दिन करते करते। हाँ, ये मंगलसूत्र हरा लेलियै। नहीं है, की कहू एकर की खेल भेलौ? भेल। आइए, की कहली, कही तऽ। हाँ, हमरा नहि कहू, अहाँ से हम जीतब। की कहम जीतब? भरि दिन रहतो लफुआ दिका घूमै चौक पर, कमाइ नहि धमाइ आ भरि दिन रहतो घूमै। नहीं कमाई हो? नहीं। धान नहीं काटे गेलो आ? धान कटना से होते से कही न, उ तो सीजन अनुसार धान करते न। हाँ। माय, अहाँ कहि छी या धन है वा धन है एते धन में हम अपना बेटी के बियाह कैली एते सुख में बियाह कैली आही रे बा तो की की बजिए बौआ इहे सुख है देखे नहीं छी है ओकर बाप रह जाता तेते अथी बड़ाई करे छै कहे दुनिया के एते दूर में हमरे खेत हब आ एते रुपया बैंक में हब तब बड़ाई करो तो देखो नहीं जाय भेलो हैं आ ई ई तो हमरा भरि दिन तो एनी ओनी करता कमाई नहीं थमोतो आ ये हमरा अहाँ बेइज्जती करबे के लागी ले लिअ ए बेजती एकरा आरती उतार दे सोना बन के धक आयल मुंह उठा के आइ जा उठो बैठ जा उठो ए तो उठबे करै छी ने तऽ कमाही लागी तऽ धऽ देली सोना बनकी में ने बड कमाए वाला है भाई ई, बन के धक आयल अहाँ जा अपना नहिरा में लाइब के हमरा बेइज्जती करै छी हे तऽ जाइ छी ने हाँ, जा। के रहत अहाँके घर में ए, ए तऽ रहू नहि बड जाइए। छमछम नहि करू सासु भऽ के जाइ छी की जाइ छी जमाए भक हाँ, सोना हाँ, बन के ओकर दम छुटना है त तोड़ देबो कहाँ दुनिया जा मुंह उठा के आयल सोना बन के धक आ जा माय तऽ नहि ने मान क्यों ना बेइज्जत करतै त केना आरती उतारियै ओली एकरा यहाँ बैसू ने गरम करियै। पानि ओकरा हम धऽ देबै आ नहि देबै कुछो खाय लागी हमरा बेटी के छूछ कऽ देलक गारा देखता केहन लगै हबा कमती से बैसू तऽ दीतियै प्रेम से तऽ कहतियै हाँ प्रेम तरेम न है प्रेम हम केहन छियै से नहि देखै छी तोरा तऽ प्रेमे नहि करै छी ओकरा प्रेम करियै दूर जानू अहाँ जानू अहाँ तऽ जानू ओकरा जानू ओकरा कानून प्रेम से बच हम प्रेम वाला आदमी नहीं छी आ हमर सास माय गे बड़ देतो अपना बेटी के आ बड़ करतो आ ई खाली ओकरे बात मानतो तोरा गलती ना हो तू सोना कैला निकाल के ओकरा दऽ देली निकाल के नहीं देली कथी कर के ओकर चाइल माय की करतो सुइया लेतो गोटी खतो मन खराब है नेमा के बातो कह देलिए या मन खराब नहीं है उ नशा के जे गोटी नहीं अभी है आ सुइया हाँ से लै हो हे भगवान आ वही में कते पैसा बर्बाद करी मत पूछ आ नहीं एगो काम करी हो नहीं धाम करी हो भरि दिन नशा में चुरम चुर रही हो पिटना लखना तऽ लोल थोड़े ने दै छै चल न तऽ आब थाकि गेली चल न जल्दी हमरा तऽ ओकरा पर पीट रहल है बैग लऽ ले बैग कथी कहे गोड़ हमर दुखाइ पूरा हेलो हाँ झगड़ू जी नहीं हम एकटा बात कहै छी अहाँके मन की है से बात कहू तऽ हमर अहाँ पाइ देब कि नहि देब से आकि हमरा कोनो दोसर उपाय चलऽ पड़तै हमरा लेबहु अबैए पाइ देबऽ जनै छी तऽ हम लेबहु जनै छियै आँय पठा देलियै अकाउंटमे हे अहाँ पठेने रहियै तऽ मैसेज नहि आयल रहितै कहाँ मैसेज आयल रे बाबा मैसेज अभी अपने टुन टुन करैत रहै छै टुन टुन कथी कोन कोनो नहि करी चेक करिए आ ठीक है हम अभी चेक करै छी आ नहि जायल होयत तऽ आइ अहाँके हमरा अहाँके भऽ जायत बढ़िआँ जकाँ आ लिअ कथी देख के ओना हँसी छी आइये केकरा से बतियाइ छलियै गे करै छै अब साथिए भाई से न बतियेबै नहि हमरा बुझाय कोनो खास आदमी छल देखते मुंह पर हंसी चलि आयल मुस्कान की बात है की बात रहते केकरा से अहाँ बतियाइ छलियै ओना हँसि हँसि के अरे खुशी के बात है खुशी के बात है कथी है झगड़ो नहीं है हाँ ओकरा पर 1.5 लाख रुपया बाकी छलै ओ आइ पठा देलकै आइ देलक तो वही पर खुशी ले निकलती तो कभी मुँह से उठवा लू 1.5 लाख रुपया देलक हाँ हम सोचे छी आरो पाइ सब तऽ छिते है हाँ आ इहो 1.5 लाख फेंट के हाँ आ कतौ 2-3 कट्ठा लऽ लै छी अहाँ तऽ खाली ओतने करऽ पड़ै छी जमीने जायदाद ला बिहान रहै छी अहाँ अरे 2-3 कट्ठा लऽ लेबै पड़ल रहतै बात बुझली कि नहि ठीके रहतै एते जगह जमीन तऽ हेबे करे रे जिंदगी भगवान दे नहीं तऽ किनका ऐस मौत से जीहू पड़ै छै कि खाली जगहे ला भरि जिंदगी बिहाल रहतै ऐसे मौज के कथी करबै समझमे कहू हैं? की बात है बड़ी जैसे मन एना के करै छी एना की बात बा, बात की है हाँ वाला नहीं लजाओ बुझली कि नहीं कहू हाँ कहू ना एगो बड़का मंगलसूत्र बना दू ना देखी छी छोटका है नहीं निमन लगी कहिया सब पहने छियै पुरान भऽ के खिया गेलै एक के एगो बात कहू हाँ तखन तऽ अहाँ बड़ सुन्दर लगै छलियै हाँ एहि मंगलसूत्र के बात जे केलियै ने हाँ हमरा बुझाय परेत जकाँ लगै छै मने सोने बनबऽ के बात केना करै छी हम जे खेत कीन देबै अहीँके नाम पर कऽ दै छी अहीँके नाम पर कऽ दै छी खेत चौरी में रहते के देखते आ गर गहना रही तऽ कोनो बियाह शादी भेल कोनो समय बेरा भेल पेन्हली ओढ़ली 10 गोरा लग बैठली उठली गेली रे खेत के भाव साले साले बढ़ै छै आ सोना तोना लऽ के ई झूठे के सोना के भाव नहीं बढ़े है क्या तैया क्या तैया ये देखले दिन में सोना छले 20,000 25,000 के भरी अखनी सोना भ गेल है 50,000 60,000 के भरी आ देखबे केनके दिन में 55 70 80 अहाँ कहै छियै ये साले साले सोना के भाव बढ़े है आब तऽ लगन पाती अबै है और भाव बढ़ जतै और बढ़ जेतै हाँ जे सोना हम ई के कते के भरी रही तऽ बनेने रही ओ हाँ। तो 25 के रहे हाँ आइ देखियो गो जाके 60,000 के भरी सोना 60,000 के भरी अहाँ जाइ छी सोनरवा दुकान में से अहाँ जनबे भाव हम कारोबार करै छी ने सोना के चलू अहाँ एक दिन हमरा जोरे सोनरवा लग अरे खेत कीनब तऽ लोक गाँव में कथी है फलना जैसे कमा कऽ खेत कीनै छै आ हम जे अहाँके सोना चानी जे कीन देब तऽ कथी कहतै फलना कमा के हे सोना बनेलकै ओते वैल्यू नहि होइ छै जते खेत जमीन घरारी कीनै है तऽ होइ छै हम कोनो कमाइ छियै आँय हमहूँ तऽ कतहु जाइ छी सोना पहिर कऽ तऽ लोक कहै छै क्या भैया के फल्लामा कते अपना घरवालीके गहना बना देने कते मानै है हमरा रहै छै रोशनी पड़ोसनी कहैत आ अहाँके घरवला कते मानै है अहाँके रंग बिरंगके गहना बना देने है केकर नाम चली से कहत अहीँके नाम चलिए ना हमरे नाम चली हाँ हम तऽ जानबे नहि करै छलियै सच्चे ई घरवाली जे शौक सिंहार करै छै हाँ एहिके पछाड़ी तऽ घरवला के हाथ रहै छी ने हाँ तऽ के हाथ हाथे रहै छै रे गोर रहै छै मुड़ी रहै छै देह रहै छै सब रहै छै की हाँ अही ने मेहनत कऽ के लबै छी आ दूगो रुपैआ हमरा दै छी तऽ हम छम छम करै छियै रंग बिरंग के नुआ पहिरली गहना पहिरली शौक सिंगार कैली आँय अहाँ कहै छी बोले हमर नाम नहि होइए बा सुनू ने 1 लाख हमरा दऽ दू दू भरि के दाम आ 50,000 रुपया अहाँ राखि लू होत अहाँके तऽ बुद्धिए नहि है अरे एहन घरवाला मिलल जब अहाँ पैसे बढ़ै छै साले साले हाँ दाम बढ़ै छै सोनाके तऽ 1 लाख के 1.5 लाख अहीं लेबै लालू हाँ आ कनि निमन से बनाउ आ हम तऽ कहै छी कथी ओ बैंक में जे ढुआ हजार भेल ने ओहूमे से 50,000 रहै छै 2 लाख में 4 भरि सोनाके नीकसँ जे जे बनबऽके मन होइए से अहाँ बना लिअ ठीक है सुनू ने हाँ तऽ हमरा तऽ पुरना सब है ने आरो ओहू सबके बदलि के जाइ छै एगो नथिया बना ली अरे जे जे बनाबऽके ओ छोड़ू ने अहाँके जे जे मन करे जैसे मूड़ी में के बनाओ मतलब मंगटीका नाक में के बनाओ ई वाला तऽ वही के तऽ नथिया कहलियै ए ओहि के नथिया कहे हाँ आ ओहि के टीका कहलियै हाँ तो उ सब टब आए तो हेबो करे आरो पुरना भऽ ओ गेल पुरना भऽ गेलै बियाह मे नहीं नया मॉडल के बनाओ हाँ। आय हाँ ते हे अहाँ कते सुंदर छी अहाँ कते निमन से हमर बात बुझि गेलियै हमरा तऽ शुरू में डर होइ छल लेकिन अखने बड़ खुश छी खुश छी ना हाँ।